पता नहीं कनिए काल में ना ये कोन हवा बिहाड़ि कोन हवाई जहाज पर चढ़ऽ लागै छै। बड़ तेज भूख लागल है, फेर कामो पर जाके छै। आ देखो ई की बना देलियै? तरकारी छै आलू। ई कोन तरकारी सुखो हैं? आइ काल्हि जनो बनिहार ई सब खाइ छियै हैं? जे सुखो तऽ अहाँ जे बना बना के देखियौ पहिले, ठीक छै ने? पहिले ये बाजऽ लागै छियै से दूर की खाबी हैं? देखे के तऽ दिमाग हमर पागल। हां, जेकरा नहीं मिलै छै ने ओकरा लेल इहो बहुत छै, बुझलौ ने? देखि के पागल। 20 बेर के कहलियै ए कनी रोटी में जे छै कनी तेल या कनी घी लगा देल करू हैं? सूखा सूखा रोटी जे छै नहीं खाइत रहै। तेल लगा रोटी खराबी करै छै, बुझलौ? एक सा दिन कहलौ। बाप रो बाप, तेल लगा रोटी जे छै खराबी करै छै नहीं हैं? खाओ नहीं हैं, कमाओ नहीं। कमाई कथी लेल छियै ये? एही दुआरे ने, खाय पीबै दुआरे हैं? खाय लेल नहीं दै छी से कहू तऽ की दै छी? एहि सब बढ़िया तऽ नहीं देल करू, बुझलू हैं? एहिमे रोटी तरकारी छै, आलू कोबी के तरकारी छै, एहिमे की खराबी छै से कहू? अहाँ हमरा कहू तऽ हम कमाई कथी लेल छियै हैं? कथी लेल छै? खाय दुआरे, बुझलियै? ई खेनाइ नहि छियै। हां, कि रोज अहाँ कहू मीट मुर्गा और तरुआ बगरुआ देखो कहू। मीट मुर्गा के बात करै छी अहाँ? महीना भर खेला भऽ गेल हमरा हैं? जी से पानि अबैत रहैया, लेकिन तैयो जे छै जी के जे छै दबने रहै छी। एनाही अहाँके जी से पानि आबैत रहैया। जे कमाओ से खाओ, बुझलौ ने? कहै छै साँझे खाय लिअ माछे खाय ली, से वाला बात करू, बुझलौ ने? खाय के मोन नहि करै छै, मोन करै छै उगल के फेंक दी। एहिसँ बढ़िआँ तऽ पानि पिया के राखि दिअ हमरा, पानि पिया के राखि दिअ। हँ यौ, हम तऽ अहाँके देबे नहि करै छी खाय लेल। जतेक नचबै यऽ से नचाउ ने, बुझलौ ने? भगवानके घरमे देर छै लेकिन अन्धेर नहि छै, बुझलौ? कथी कऽ देलहुँ? कथी कऽ देलहुँ? हमरा अहाँ मारि रहल छी, हमरा मारि रहल छी। कथी मारि रहल छी अहाँ? कहू। हे पागल छी भऽ गेल? हाँ, पागल छी भऽ गेल हैं? एकेटा बात के बार बार जे हम जे बजै जे छियै, हम पागल छियै कि अहाँ पागल छी? कमाइ धमाइ छियै, कहै छी जे नीक नीक खाय दुआरे तऽ मौगिया पैसा जब जमा जमा कऽ के रखतै। नैहर भेजबै यै, नैहर भेजबै पैसा? हां, नैहर कऽ देलियै मनिया ऑर्डर, देखने छियै? हर महीने महीने करते हैब अहाँ, करते हैब हैं? माय बाप से पुछियौ कथी खाना खाइ छी ओ सब हैं? माय बाप से की पुछियौ? एगो बात हम कहू जे अहाँ जखन 2 गो रुपैआ कमाइ छियै, अखन अहाँ खाय लेबै, काल्हि खुना किछु नारी हैत, नोकसानी हैत, बाप या कपार पर मे। हाँ, लोक 2 गो रुपैआ जोगा जोगा के राखै छै, काल्हि खुना किछु हैत तऽ लोक सब जेबै हाथ फैलबै के लेल। हाँ ये शहर समाज में एनाहिते होइ छै, बुझलियै? आइ लेन काल्हि देन, बुझलियै? ओ टेंशन तऽ हमर ये ने, ओ लेल देन के टेंशन नहि पाले के छियै, ठीक छै? ओहि के लेल अहाँ भूखे मारि देब हमरा? हम तऽ भूखे नहि मारै छी, बुझलहुँ? दै छी जे होइया हमरा। घर वाला के एकटा बात बताउ कि घर वाला के सुखायल रोटी दऽ दै छियै, अपने जे छै नीक नुकुत बना के खाइत हैब अहाँ? अपने हम घी मे छानि छानि के खाइ छी, बुझलहुँ? हे अथी जे यऽ ने दिमाग मे गुस्सा भरल आ कीड़ा, तकरा निकालि के फेंकू, बुझलहुँ? रोज के रोज कहियो सुखौंती दऽ देत तऽ कहियो कथू दऽ देत, कहियो कथू दऽ देत। हमरा कोन यऽ? हमर तऽ किस्मत जरि गेल। राति से ने घी आनि दे 5 किलो, हम छी ले इहो केला खेबो खो। ओहो हो, कनी खा लेबै भरि पेट। खा लिअ, राति मे 5 किलो घी आनि देबै, पूड़िये आ पनीरे बना देब। कथी कहै जाइ की भेल रे? देखै छथिन खाइ नहि छै। की भेलै कथी जे देख छी हाथ पर रखै छै? अरे सुखौती आलू के तरकारी बना देलियै, रोटी, तै दुआरे नाचै छी। तऽ नाचै है कि ओकरा चाही बढ़िया चीज, इएह ला? हां। किया किया ने किया ने बना दै छी? आँय बना देबै से एगो बात कहू, ई तऽ नहि छै भूखले राखै छियै सब, हिनका सब खाय लेल नहि दै छै। आलू के तरकारी लोक खाइ नहि छै? खाइ है, लेकिन हर दिन जे आलुए आलुए होतै हमरो मन उमरि जाय। हम की कहू ऊपरक मन से पुरुष चीज के मन हमरा किया नहि कमाई कथी लै छी, कथी लै छी, पैसा जमा करै छी। एगो बात कहू जे काल्हि की ओकरो की ओकरो कहना हम एक तरह से सही है, बुझलियै? खाइते पीते लोग जाइ। हां तऽ ठीक छै, ओकरो कहना सहिए छै। कहियो महीना 2 महीना पर तऽ बनाइए दै छी, माछ खेतै माछ खेतै जे खेतै से। हां, अब सब रोज रोज हम बनाबियै से कहू रोज लगबै छै? रोज कोइ थोड़ी कहै, ओकरो रोज कतऽ से देबै? मनिया आर्डर कमाई है ओते तऽ की सब खाइए लेतै? से हम कहै छियै काल्हि खन नारी हैत, नोकसानी हैत, बाप या बूढ़ ओ तऽ सोचबाक चाही आगे तऽ फ्यूचर लेल सोचै आ ताहि दुआरे एते केने छै। तऽ हमरा कोन, हम राति हम पूड़िये छानि देबै, ठीक छै? पनीरे बना देबै, जे खेतै सएह बना देबै, लेकिन अखन खेनाइ खा लेबै, ठीक छै ने? अखन कतौ खेनाइ खा खेनाइ खा लिअ, अपने खा लिअ, बुझलियै? हैं कैला जे छै टेंशन लै छै छै। आब जेहा कुछ बनि ले त खा ले ना, साँझ के आइल बता जब मने हो। हमेशा जे छै सुखा सुखा रोटी धऽ दै छै आ सुखौ वएह हमहूँ कहलियै। साँझ से ना अहाँ सब जे खायब सएह बना देब। काल्हि खुना कतौ कठोर आलू के भीखो मांगब ने तऽ हमरा कोनो परवाह नहि। एहि चार मार भीख मांगे वाला कथी औकात में कम छियै, कथी में कम छियै ककरा से? हँ तऽ औकात में नहि कम छै तऽ पैसा के उठैत ने कोनो देरी नहि लागै छै। बेटा से पूछब तऽ हम कथी लेल कमाइ छियै पैसा कहलियै, लेकिन ओकरो एक तरह से कहना ठीक छै कि पैसा एगो एगो कनि बचाबै कमे लग 10 रुपया नेगरा के माय देखत मरि गेलै। हँ नेगरा के माय मरि गेलै, अपन घर आर कतेक छानि बघारि कऽ खाइ छलै। हँ आ तखन लोक भीख तोरा मांगऽ आँखि के लगलै ने। नजर के हँ बड़ बड़ाइ करतै, भीख तऽ देख मांगऽ केहन गंजन भेलै केहन भऽ रहल उचिते तोरा कहै। दुनू से नहि जीत सकै छियै हम, तोरा दुनू से नहि जीत सकै अरे जीते हारे वाला बाते नहीं, तोरो बात ठीक हो ओकरो बात रहैत मिलत। अनाज में जे छै खा नहि पाबै छै लोक, कमाइ धमाइ छै क्या बीबक के लेल ऐश मौज कऽ के। खा लिअ, ठीक छै ने? रातिमे अहाँ जाय खाबू। खानाइए छोड़ि देलकै। हँ हँ नहि खेबै यौ, मुँह नहि लगा हमरा देखै से छी दूटा ने? बात कहि देबौ। हे, खेनाइ खा ले ना। देखै छथिन ने? जब बुझै छियै ओ हरदम ओकरा कुछ ने कुछ अलग चाही, एगो दूगो अलग भेराइटिए बना दियौ की दिक्कत? हँ तऽ राति से हम बना देब। लेकिन हमरा जे जेना है से आयल, हम ओते फरमाइश नहि। तऽ खाय लोक नहि तऽ।